सावधान। आइए आइए, आ गया बकरी खरीदने वाला, खस्सी खरीदने वाला। आइए आइए आइए, जिसको बकरी बेचना है, खस्सी बेचना है, वो हमसे बेच लीजिए। ए भाई अरे साहेब, क्या बात है भैया? बहुत ही आप जो है खस्सी के सेवा कर रही हैं। वो तो करेंगे नहीं, पोसे हैं सेवे करने के लिए ना। बेचिएगा नहीं? खस्सी? हाँ। बेचेंगे। अरे होली का टाइम आ रहा है, दूगो पैसा आ जाएगा ना। अरे होली के टाइम अपने गांव वाले को देंगे, बाहरी आदमी को नहीं देते हैं। अरे हमको दे दीजिए ना। कैसे दे दें? ज्यादा करके दे देंगे आपको। अरे ज्यादा करके, हम गांव में रहते हैं, गांव वाले को देंगे। इतना से एक साल से पोस रहे हैं खस्सी को गांव वाले द्वारे। नहीं बेचेगा? नहीं, हम नहीं बेचेंगे। अच्छा ठीक है, रखिए। हाँ, जाइए। रखिए, नहीं बेचिएगा तो। हाँ, ये आ गया, आ गया खस्सी खरीदने वाला, बकरी खरीदने वाला। बेचे जा जाओ खस्सी बकरी, बुढ़िया बकरी, जुआन की बकरी, धिया पुता वकर अब जा जाओ, बेचे जा जाओ खस्सी बकरी, बेचे जा जाओ। होली के टाइम है, खस्सी बकरी है तो बेच लू, बेच लू। एने कतऽ जे छै से अयलहुँ हन? रास्ता नहीं छै इधर? नहि। वएह खस्सी बकरी हमसब खरीदै छियै, बुझलियै? हाँ, अपने के पास है बकरी? छै तऽ, लेकिन तू ओते दाम नहि ने देबहो। की एहि बेर बात? के होली में जे छै ने से गांव वाला पुबारी टोल के छथिन विधायक जी। यहाँ बात कहै छी रे, यहाँ जे देखबै जखने हम बकरी खस्सी केहन दाम के है। हटि कऽ रह ने, हटि कऽ रह ने। हैं? केना अंगना घर में आबि जाइ छै, हटि कऽ रह ने ओने। देखियौ, ई कोन बात, ई कोन बात आँय? कहलियै जे पुबारी टोल के छथिन विधायक जी, तऽ हुनके वएह कहलखिन हन तऽ बढ़िआँ पैसो देतै। आ अहाँ सब थोड़े पैसा देबै ओते, अहाँ सब तऽ अनदिना जेना खरीदै छियै रे ताहि दाममे। पहिले अहाँ सामान देखाउ, केहन रखने छी, मोटगर है, डटगर है, 10 किलो के है कि 15 किलो के है कि 20 किलो के है? एकरा भगा, ए भगा हमरा अंगना से, हमर खस्सी उस्सी नहीं बेचे वाला, जा। की बात है यो? की जा, बात जा। है? आय चोर चोर बुझाइ छी हाँ? हाय। जे कहै छी भागा अहाँके अंगना से। चोर के कहैया? चलू, बाड़ी में बांधने छी, अहाँके देखाइ छै लेकिन। होली के टाइम आवे वाला ए है। देखा, हमर बिस्तर है। अखने ए, बिस्तर झटका के, बिस्तर झटके रहा। होली के टाइम आवे, अखने से हमरा जे है यहाँ के खस्सी बकरी खरीद के स्टॉक में राखे पड़े है। सुना ने तऽ 7000 दाम छै एगो खस्सी के। देखाओ, देखाओ। चल हट। देखाउ हम केहन है। देखबै छी, आबऽ। आ, इधरे है की? हँ। आ रे बा, आइए, ई तऽ पूरा झर्री माल है। हाय, झर्री माल नहि छै। हाय हाय हाय, जा, केहन छौ दिमाग हो? हटन, रस्सी के ला नांगि देलो। जा, देखियौ। ए। आइए, केना यहाँ सब जोग टोम जानै छियै? केना ने जोग टाउन जानबै? हाय, छुए कला छो, ओने जा, ओने जा। अरे हमरा देखे दू ना। कथी हम तोरा देख दियो? हाँ, बेसी बुझै छो। हाय, हट कर, हट, हट। कते कर। कते उम्र के है छै, हम पता करबै ना। जा जा, हौ हबा, गई मे, गई मे, बकरी के छू दल के। हाँ, हाँ, हाँ। गइल जात हमर बकरी, ओते दामो नहि देतै। हाय। अरे यहाँ केहन लोग छी आय? इएह दुनू खस्सीके पार कऽ दै छियै, तब देखबै छियै बुढ़िया केना बेचै है। अरे यहाँ केहन लोग छी, हमरा पहिले जांच करे दू हाँ, ना। सुना ने, हट कर। कते किलो के है? गई मे, हाय, डांटी तरजू लऽ कऽ तू एलहुँ। सुन, एना नहि हेतऽ, अलगसँ दाम तोरा कहि देलियै हन, एकर 7000 आ एकर 7000, यानी 14,000 रुपैआ लऽ कऽ एलहुँ हन तऽ ले, आ नहि तऽ जा, छुआ नहि हमरा बकरीके। रे हम की बाजू, पूरा गांव बता लगै है, की बाजू? 7 किलो एकरा मांसो ने होते, 7000 कहाँ से दऽ दिए? अच्छा, आँय? 7 किलो नहि होइ छै। होली दिना देखियौ, हमरा जे छै कहलियै तऽ एक बेर 7000 नहि, 10-10 हजार में एकटा खस्सी बिकतै आ तैयो नहि भेटतै एहि बेर के होली अरे में। हम सब धंधा करै छियै, दूटा पैसा नहि बचतै तऽ कथी ला करबै? ए, आँय? चल चल, एहिठाम से हट, हट। कोस नहीं है देह कहै में। छै नहि छुए ला। रुकू ना, रुकू ना। बड खराब बात होत, बक टाटी बास बक। देखियौ, गई देखियौ, गई देखियौ। देखो तऽ बकरी हमर गेली तऽ कह देलहन पैसा निकाल। टाटी बा मुड़ी मचरा करते, लाज लिहाज नहि होइ छै। एहन बात अहाँ किया बाजि रहल छी? अरे अरे हम छुलिया या मांस के वजन देख रहल छी ने, कते होतै तब वजन ने होइ पाइ छै। अहाँके देब। एते तऽ घुमै छियै तऽ कए गो खस्सी अहाँके कतऽ मिलैया? अच्छा, अच्छा। आँय, कते भीड़ होइ छै बकरी पोसै मे आ खस्सी के, से पता यऽ? 3000 रुपया में जे है फाइल कऽ दियौ। गे दाय, लाज तू भाग एहिठाम, भाग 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 हाय, हाय, भाग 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 जा। कैसे जा जा अरे नहीं जाब तऽ नहीं जाऊ लेकिन भगा किया रहली है अच्छा 3000 कथी छियै कथी आँय? छियै हाँ 3000 में एकरा हम खस्सी दियन ग बुझियाओ एहि बेर के होली में 10,000 में तऽ मिलबे नहि करते खस्सी भाग एहिठाम हमर अंगना से जा अरे नहीं बेचे के है तऽ नहीं बेचू लेकिन कैसे जाय ला भाग जा बजबो नहि कर चुप तऽ भाग एहिठाम से केहन जनाना है रे जही बा रास्ता से ले तही रास्ता आ ये आदमी नहीं छी अहाँ जनावर छी जनाब कहै छ चुप एना तऽ लोक चलि के गेल संगे छिछा बिछा करै है कथी बा मुड़ी मचरा हमरा खस्सी के छू देलक आ पता नहि जे छै से अन्न पानि खायत कि की करत ठीक है नहीं बेचब तऽ कोनो बात नहीं लेकिन बात नहीं कहू हाँ जाओ ठीक। के एगो दिने बचले हन होली के हाँ आ तब ई एलखिन हन 3000 में खरीदै ले अच्छा चलै छी हम जा बुझियौ केहन केहन तू के लोक है छूहू नहीं दे माल बकरी के अरे वजन ओकर देखबै तब ने दाम देबै देखै छियै खटकवा तऽ भऽ गेलै देखै छियै अंगनामे कोइ हेबो है तब ओकरा पार करबै कोइ नहि कोइ नहि तब तक हम पार कऽ दै छियै जल्दीसँ तऽ 3000 में आयल छलै खस्सी खरीदै लए हम जे कहलियै 7000 से एकरा बड़ महगा लगलै 10,000 से तऽ कम में एहि बेर खस्सी हम बेचबे नहि करबै आँय गेबै खस्सी कतऽ गेलै गेबै कतौ नहि छै खस्सी गेबै हमरा तऽ जीव रही होली के दिन में आब की करबै गे ओ भगवान के लऽ गेलै कतऽ चलि गेलै से नहि जाय आ होली के दिन में कतऽ के जे छै से काटि कऽ खा जेतै की बेच लेतै से नहि जाय चल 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 अरे आ जा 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 आ जा बाप रे बाप मौगी जान गई मौगी तो बुझ गेलै अब जल्दी से ना ठिकाना लग हाँ कैला मुंह फुलेने छी तू फेर हमर मुंह देखैया चढ़ ना तू ना चढ़बही आँय ले ले कनी हमरा दुनू खसी के देखैत रहब कनी पकड़ू देखैत रहब हाँ हाँ कनी पकड़ू ना पकड़ने तऽ छी की भेल आबै छी आबै छी कहाँ जाइ छी आबै छी तुरंत आबै छी कनी कहाँ हमरा जाइ छी यौ? दुनू खसी के देखैत रहब हम आबै छी तब लऽ लेब जल्दी आयब हाँ ठीक है दाइ हमरा तऽ दऽ कऽ चलि गेलै हन एतै कि नहि एतै हा बैस एते हमरा माल जाल के होत रखल खो ना तू फेर मुँह फुला के बैस गेल हनी खो ना देखै छी एकरा मुँह नहि सुग ना खो ना तू हे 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 अर हट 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 देखै छी एकरा सबके देखी चढ़े आ तोरा नहि चढ़ होइ छौ चढ़ ना चढ़ ना चढ़ ना चढ़ ना फेर भागैया हे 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 चढ़ ना केकर मुँह देख कऽ उठली भोरे भोरे से आइ हमर जतरा नहि बनल एको गो खस्सी बकरी हाथ नहि लागल आइ ने आइ के दिन पूरा जे है बर्बादे चलि गेल देखै छै हमर भैंसियो भागि गेलो ने गे दाइ गे दाइ आइये आ की भेल यौ आइये ई खस्सी अपने के जे है हाँ बिक्री के है नहि यौ ई हमर नहि छै हमरा बेचै के छै लेकिन हमर चरे है खेत में तऽ फेर ई केकर भेलै ई दोसर केओ के छै हमरा कहलकै रखै लेल तऽ हम रखने छियै देखै नहि छै कते परेशान केने दुनू अच्छा खैर अपन बकरी कहाँ है बकरी अहाँ लै छै से खस्सी बकरी जे कहबै से ओ तऽ हमरा छै खस्सी दू गो छै लेकिन ओन्ने चरे है खेत में तऽ लाउ ने लाउ ने हँ, कतऽ देखै छियै वो सरसो बाड़ी में हाँ, हाँ, ओहे हाँ। ठाम छै ओ करिकिया वाला हाँ ओ तऽ लाउ तऽ लाउ तऽ लाउ तऽ सुनू ने तऽ एक काम करू ने एकरा रखू ने अहाँ लाउ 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 ठीक है एकरा रखने रहू, हम लोग घेने आबै रहै छी अहाँ जल्दी आउ ठीक हम जल्दी आबै छी। जल्दी आउ आहिरे बा जेना बुझाइ दुनू खस्सी के कतौ हम देखने रहियै तहिना अनभुआर नहि तऽ बुझाइ है कथी रातै ने उड़ी मत रातै ने बे अरे क्या? बापू रातै ने तू हमरा खसी के देखो त बाप रे बाप लाज लाज न होइ छौ रे पति त आतै ने ए की भेल अहाँके ये नहीं उ प्यार रहो त कला लीला खसी कर दैला 3000 में तोरा नहीं देले त हमरा दोनों खसी के तू चोरा के तू हाय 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 देखियौ जनाना के हाय कौन तो पकड़ सब की बे पटी बात ने बुरी बात चरा हां हे हमरा किया यहाँ मारै छी तऽ? ई 20,000 के हमर संपत्ति आ तू फ्री के तू सोचली जे होली के दिन हम जाके मौजूरा में खाएम आ पियब आ बेचम। हाँ? आइ के हमर जतरा पूरा खराब भऽ गेल। पूरा एको गो खराब। खस्सी बकरी हाथ नहि लागल। आ ई मौगी देखियौ तोड़ ने। न दै छौ बढ़िया से। अरे केना हिम्मत होलो जे हमर खस्सी चोरा के चली चोरबा खानदान के? इने हम कहाँ यहाँ के खस्सी बकरी चोरेली है? तू चल, तू चल। ये मार चंदा। ई नहि बुझै छियै जे 3,000 में गेलै हमर खस्सी मांगे लए। कोन खस्सी ये? ए, ई खस्सी आ तब ई चोरबा हमर की केलक हमर खस्सी है? हां। ये लेकिन हे एगो बात कहू अहाँ के है, लेकिन एकरा किया मरलियै अहाँ से हमरा कहू तऽ। वएह बुझियौ ने। ये एकरा ने मारबै, इएह हमर गेल रहे खस्सी के देखलक आ इएह जे छै से अखन चोरा के लऽ के भागल छै। नहीं नहीं हे से जुलूम तऽ नहीं हम लगे। देखै से बाप बाप दौड़लो, नहि दौड़तू है तऽ हमर आइ 20,000 के संपत्ति आइ जे छै से एको पैसा नहि रहत रहे, सबटा लऽ के भागि जेत रहे। सुनू और बात सुनू। बाप रे। हम एकर खस्सी बकरी चोरेलियै हँ? नहीं यो हम जानै छी अहाँ नहि चोरेलियै, ई उल्टा पुल्टा बजै छथिन तखन से। कहलियै अहाँके एना खस्सी चोरात रहे तऽ केना अहाँके दिमाग में होइत रहे, केना फील होइत रहे? नहीं सुनू ना हमर बात तो सुनू, एते जे अहाँ बजै छै से कथी लए बजै छै? केना नहि बाजम, जेना बेटा बेटी रहे तऽ हम दुनू खस्सी के पोसलहुँ रहे आ से ई चोरबा जे छै से लऽ के देखो जाइ छै। अरे हम अहाँके खस्सी के देखलहुँ जरूर, हाँ। बुझलहुँ कि नहि, बातो केलहुँ अहाँ से, लेकिन हम नहि चोरा के लेली अहाँके खस्सी। नहि, अहाँ नहि चोरेलियै तऽ कतौ आसमान के अयले रहे आदमी चोरबै लए। ये ठीक अखन तऽ हम है भैया। देखबे केलियै, स्पॉट पर पकड़लियै। हमर बातो तो सुनू, ई नहि लेलखिन हन अहाँके खस्सी। तऽ के लेलकै? एगो नाटे काटे एतनी गो छलै बुझलियै, हाँ। एन्ने से दौड़ते आयल हन आ हमरा कहलक हन यै यै कनि 2 मिनट रखू हमर खस्सी के, से कहलक आ कहलक हम आबै छी पानि पी कऽ, भागि गेल। तऽ हमरा लैके छलै खस्सी, हमरा बेचे के एकरा हाथे। हाँ। हम गेलियै पछुआरि में खस्सी लाबै लेल आ ताबे अहाँ पीटे लगलियै हिनका मिल कऽ। आ बुझियौ तऽ हिनका तऽ हमरा हमरा यहाँ लगल जे ई थोड़े लेलकै हमरा हन। बैठली। ई बेचारा तऽ साइकिल लऽ कऽ जाइ छलै। ई नहि चोरेलखिन ना, ई नहि चोरलकै हन। नहि कानू यौ, आ तऽ खस्सी बेचे हम आखिर गेल छलहुँ छलै आबै लेल। के बंठा पता नहि। हमहूँ नहि चिन्है छलहुँ, हम तऽ आइ भैंसी तक चरबै हमरा छलहुँ। बाबू नहि मारलक, बाबू नहि मारलक, यहाँ धाय धाय हमरा ये रे मुख के ये ठीक छै, देली। हमरा अहाँ माफ कऽ दिअ, हम जाइ छियै बंठा के खोजे लए, आखिर छियै के के हमर खस्सी चोरा कऽ जाओ। लऽ जाओ खस्सी के। अहाँ केकरो लगे बजबै नहि अहाँ। हम कैला बाजब, लेकिन एहन गलती नहि करब, बिना जानल नहि ककरो मारे पीटे आइ लगबै। के जतरा हमर खराब भऽ गेल। जाओ चल जाओ घर। जाके मुँह कान देख कऽ उठली जया एको गो खस्सी बकरी हाथ नहि लागल। देखलियै दर्शक बंधु, आइ एहन होइके चाही? अरे कोनो बात भेलै पहिले बुझैके चाही, समझैके चाही, तऽ ओहिपर विचार करैके चाही। आ से देखियौ, आँय बुझलकै नहि समझलकै आ धाँइ धाँइ हमरा मारे पीटे लागल। एहन होइके चाही? ई कोनो सुखके बात नहि भेलै। आँय ई सरासरी बात गलत भेलै।